अपना सबके नियम कानून देखै छियै ने कते नीक नीक छै। आइ कोनो अपराधी किनको खून कऽ दै छथिन आ ओ उमरसँ कम रहै छथिन तऽ हुनका नाबालिग कहि कऽ ढोल पिपही अगरबत्ती माला चढ़ा कऽ हुनका साइड कऽ देल जाइए, बुझलियै ने। आओर कोनो अपराधी रोड चलैत माय बहिनके साथमे छेड़खानी करै छथिन बहुत गन्दा तरीकासँ, ओहो उमरसँ कम रहै छथिन तऽ हुनको नाबालिग कहि कऽ ढोल पिपही माला देखा कऽ साइड कऽ देल जाइए, बुझलियै ने। लेकिन नशा, नशासँ बढ़ि कऽ किछु अपराध नहि अइ, सबसँ बड़का नशा अपराध अइ, बुझलियै ने। नशेके वजहसँ ई जते बड़का बड़का अपराध भऽ रहल अइ नशाके वजहसँ। लेकिन आइ वएह नाबालिग सिगरेट पियैत रहै छथिन, गाँजा पियैत रहै छथिन, दारू पियैत रहै छथिन, ओ नाबालिग तऽ नशा करै लए बालिग बनि जाइ छथिन, जेकि सबसँ बड़का अपराध नशा अइ, बुझलियै ने। तऽ ओहूपर नियम हेबाक चाही बालिग आओर नाबालिगके, बुझलियै ने। कियाकि एहिसँ बढ़ि कऽ नशासँ बढ़ि कऽ अपराध किछु नहि अइ, बुझलियै। आओर हकीकत छै, बुझलियै ने। गाँव घर सबमे देखै छियै अपना सबके नाइन टाटा बच्चा सबके नशाके प्रति केहन बेकार भेल जाइए। आँय, अबैवला भविष्य अपन सबके बिल्कुल नशेड़ी बनि जायत। एगो नशेड़ीके वजहसँ पूरा गाँव तबाह रहैए। आ जाहि घरमे एगो नशेड़ी निकलि गेल ने, ओहि घरके तऽ भाय जिन्दगिए झण्ड भऽ जाइ छै। एहन झण्ड से पूछू नहि, पूरा परिवारे नशामे जीबै छै। ताहि लऽ कऽ नशापर सेहो नियम हेबाक चाही, बुझलियै ने, बालिग आओर नाबालिग वाला नहि तऽ जिन्दगी बर्बाद भऽ जायत अबैवला भविष्य सबके, जे अपन सबके स्थिति बनि गेल अछि। देखै छियै ने अपना सबके पहिले शहर सबमे चलै छलैए चायके साथ सिगरेट, बुझलियै ने, देखैत आ सुनैत हेबै। आइ काल्हि देखै छियै ने पौड़की एहने छौड़ा बौआ सबके, ओ सब कहै छथिन भाय जा सिगरेट नहि पीबै छी जा झोरे नहि फिराइए। रे भाय तोरा सबके कब्जके बीमारी भऽ चुकल छौ सिगरेट पियैत पियैत, आ सिगरेट पी कऽ झाड़ा फिरैके आदत लागि गेल छौ, तैं कब्जके बीमारी भऽ चुकल छौ सिगरेटके वजहसँ, बुझली ने। नहि एकटा पौड़की एहने कुकुर सबके देखबै लाजो शरम नहि, सिगरेट जरा लेत आड़ि धूर पर बैठ कऽ ओ जोर लगबैत रहत। भाय मन तऽ से गुस्साइत रहैया ने, होइत रहैया हरबहवा पेना या थेत्थर जे रहैया आड़ि धूर पर तोड़ि कऽ आ खोलि कऽ तऽ बैठले रहै छै, दे थेत्थर या पेना लाल कऽ दिए, बुझलियै ने। आ कब्जोके बीमारी ओ थेथरे आओर पेनाके साथमे हरा कऽ ओकर सबके दूर कऽ दिए, फेर सिगरेट नहि लगतै झाड़ा फिरै लए ओ बेशरम सबके। देखै छियै ने, नहि एकटा पौड़की जकाँ रहै छै, मायो बापके लिहाज नहि, सरो समाजके लिहाज नहि, छोटो पैघके लिहाज नहि, ओ सिगरेट जरा कऽ धुनुआ छल्ला उड़बैत रहत। भाय गाँव समाज सबसँ निवेदन अइ, एहन देखियौ एहन पौड़की एहन छौड़ा सबके देखियौ ने एहि तरहके हरकत करैत, बुझलियै ने। पेना रखने रहो हरबहवा पेना आ पिछुआरा लाल कऽ दियौ। समाज सबसँ निवेदन अइ बिल्कुल नहि हटू, बुझलियै। गाँव घरके अपन स्वर्गसँ सुन्दर मिथिला पावन धरती अइ, बुझलियै ने। लेकिन की स्थिति भऽ रहल है देखै छियै ने, नहि टाटा पौड़की एहन एहन बच्चा सबके वजहसँ सब नशाके प्रति बेकार भेल जाइए। ताहि लऽ कऽ गाँव समाज सबसँ निवेदन अइ एहन एहनके देखी ने तऽ बिल्कुल नहि पाछा हटी, पेनासँ पिछुआरा लाल कऽ दैके चरसी आओर नशेड़ी सबके। रे भाय उमरके लिहाज कर न, दूधके दाँत नहि टुटलौ हे आँय, आ सिगरेट पी कऽ झाड़ा फिरऽ चलना बेशरम कुकुर सब छियै तोरा सब पर, हैं की कहियौ, गदहा सब।